एखन जे नवीन बाबूके केओ खोजतै तऽ कतेक रुपैआ एखन नवीन बाबूके टीम लैत हेतै? हँ, ई बहुत बहुत नीक प्रश्न अपने केलहुँ। मेन की छै सुजीत सर कि समय अनुसारसँ सबके चलबाक चाही। कलाकारके सेहो, आयोजकके सेहो। आओर अहाँ विभिन्न काजमे, मानि लिअ विवाह शादीमे हमसब जाइ छी, ओहिठमन टेंट पंडाल लाखोके रहै छै। जी जी ओ भोजनके सामग्री 56 व्यंजन रहै छै। तऽ हमसब कहै छियै कि भाई एकटा व्यंजन अहाँ कम कऽ दियौ आ 50,000 रुपया हमरा सबके दिअ ने एक रातिके महाराज। तऽ ओहूमे कहै छथिन नहि नवीन बाबू एना छै, बेटीके विवाह छै, बेटाके उपनयन छै, पोताके एना छै। तऽ हमसब 25,000 30,000मे सेहो कार्यक्रम अखनो जाइ छी करै लए। आ लाखोमे जाइ छी। हँ, सबसँ वाइटल डेट कलाकारके मानबै तऽ ओ दुर्गा पूजा छै। कियाकि प्रत्येक गाममे दुर्गा पूजा भऽ रहल छै आ प्रत्येक ठाम चाही जे मने टीम चाही, बढ़िया टीम चाही। जेना आब हम कहै छी कि हेलो मिथिलाके हमर जे टीम अइ, बैसाखेसँ हमर कॉल आयल अइ। अच्छा, तऽ ई दसमीके? दसमीके लेल हर डेट पैक छै। ए, हँ। मने पैक भऽ गेल छै? हँ, भऽ गेल छै, मतलब अनुबंधन भऽ गेल छै। आब हुनका सबके हम मना केने छियनि कि अपने सावनमे आयल जाय, सावनमे हम साटा वाला काज करब। तऽ एडवांस लेलहुँ, तकरा बाद कार्यक्रम। तऽ सही बात छै, अखन अहाँके 1 लाख रुपया इंडियन, जँ अगर इंडियामे कार्यक्रम करै छियै तऽ 1 लाखसँ कम करबै तऽ ओ कार्यक्रम नहि भऽ सकतै। कारण से हम कारण महग महग कलाकार। सबसँ पहिले तऽ अपने लाइट साउंड पर जइयौ, लाइट साउंड हमरा सबके लऽ जाय पड़ै छै, तऽ 10 से 15 हजार रुपया इंडियन खाली लाइट साउंडमे खर्च होइ छै। अहाँ क्वालिटीके प्रोग्राम करबै तऽ लाइट साउंड, लाल साउंड छै अहाँके, महेश एंड को छै। आयोजके करैत हेतै? नहि नहि। अच्छा, अहीं सबके? ओ आयोजक के अगर भार पर अहाँ गेलहुँ तऽ पब्लिक 12 बजे तक नहि टिकत। कियाकि हुनका साउंड के आइडिया नहि छै कि कलाकार के केहन साउंड चाही। ओ तऽ बुझै छथिन खूब साउंड अबै छै, भऽ गेलै, लेकिन ओहिमे की क्वालिटी चाही तऽ हमसब बुझै छियै। तऽ ओहि हिसाबसँ हमसब साउंड अहाँके लैए के जाइ छी प्रत्येक मंच पर सब दिन।